बौआ, अहाँ तऽ घास लाबऽ जाइ छी तऽ अहाँ हँसुआ बोरा कहाँ लेलियै? ये काकी, हम घास नहीं काटबे, हम 2 मुट्ठी बांस के पत्ता तोड़बे, हम चलि जेबे। अच्छा ठीक है। एगो बात बौआ, अहाँ तऽ जर जवान भऽ गेलियै, एते सुंदर लगै छी देखे में, तऽ बियाह शादी कहिया करबै? ये काकी, हम अभी बियाह शादी नहीं करबे, पढ़ लिख के बाद में हम बियाह करबे। ए, हम एहि लागी पूछि देलियै अहाँके जे अहाँके भैया भेटल छलै ने ओहि दिना, तऽ ओ कहै छलै जे कोनो लड़का देखेके लेल, ओहि खातिर अहाँके मनके बात बुझऽ चाहलियै। लिअ चलू चलू, अहूँके बहुत नीक सोच यऽ, पढ़ि लिख लियौ तब शादी करब। कतऽ जाउ समझ में नहीं अबै, चारू भर पानी पानी भरल है, खाना तऽ जोर भऽ गेल छै। रे बाप, एनी में है जाउ, चारू भर भरले भरल है। अगाड़ी देखै छी। ए कनिया, सुने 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 सुना सुना। कथी भेला? कनिया, तू अपना खेत बाड़ में घुमल फिरै छ आ घर में की होइ छै से बात बुझल छ कि नहीं? भाईजी, अभी तऽ हम घर से आबिते छी, एहन कहाँ कुछो भेलै? अरे केना हेतै, तू सब जे निकल के जाइ छ तब तऽ घर में लीले शुरू होइ छ। भाईजी, एना कल घुमा फिरा के बजै छथिन, क्लियर गप ने भेलै ग कथी? देखो, ई पहिल बेर नहीं छै, तोरा सबके ई बात हम बारम्बार कहै छियै। पोठिया ओहि कनिया के लऽ कऽ तू सब बात बुझै नहीं छ, आ कोनो दिन एहन जे नीच ऊँच घटना घटला तब पता चल। कथी गलती केलकै ग हमर बेटा, आ कैले एना बजै छथिन? ई किछो नहीं है। कनिया, एना जोर से नहीं बाजा, सास ला सास अटकत। रे हम अपना आँख से देखलिए तोरा घरे जो चलै छ लीला, जे एक ने एक दिन तऽ भारी पड़बे टा करत, याद रखिए आई बात। भाइजियो तऽ ठीके बात कहे हे, हम कते दिना तक ई बात के झाँपि तोपि के राखबै? पूरा टोला में शोर भऽ गेलै। नहीं, हमरा चुप रहना से नहीं होते, हमरा किछु करऽ पड़तै। ये काकी, कथी सोचे लगली? ई बुढ़वा के बात में नहीं पड़ी, बुढ़वा बहुते के टोला में झगड़ा लगा देने है। चलू अपना सब। हाँ हाँ, तू बड्ड बुझै छ, हम ओहने छियै का, बिना देखले नहीं बजै पेला। आइ के धिया पुता लेरू पढ़ू आबै हमरा पढ़बै ले। बौआ जो अहाँ पत्ता तोड़ि ला बाँस के, हम घर जाइ छी। की सही बात है, लोग के तऽ पचबे नहीं करै छै। अरे बा बात करै छै, बुझैया अब हमरे सपना पूरा भऽ जेतै। झगड़ा भेलै कि बस हमर मिलान शुरू हेतै, एम्हरे जाय पड़तै। आई कतिन के खेत तऽ देखिए ले ले, अब चल आई कति के खेत देखा। आइ गे गुड़िया, एगो बात औरो, तोरा जेठकी दीदी के जे शादी भेलौ, तू केना रहै छु? निमन से सब किछु छौ ने? गई मौसी, केना दीदी बढ़िया रहतै? जीजा दारू आरू पी के दीदी के एते मारे छै, बाते छोड़ दै। मारतै पीटतै तोर बाप के सब गलती हो, 1 दर्जन धिया पुता जन्मा ले ले हौ आ पालन पोषण करे नहीं सकियो, जेहने में पबियो तेहने में बियाह कर दैहु। गई मौसी, बाबू के कथी कभी, अब गरीबी है तब न बियाह कर देलकै, दहेज त मेरे दहेज नहीं दिया सकलकै, अब जेहने पलके तेहने में बियाह कर देलकै, कथी करबे? तही दुआरे त तोरा हम अपना ला ले लियौ कि तोहर जिंदगी नहीं बर्बाद होई, तोहर जिंदगी बनावे के हौ न त हम तोरा जेना जेना कहै छियौ तेना तेना कर आ हमरा रास्ता पर चल, तब देखी तोहर भविष्य के नाम मुहे जाइ छु। गई मौसी, तही दुआरे त हम तोरा लगे अइलियौ। चल उ सब बात बादो में होते, पहले खेत देख ले या। दोस्त, अहाँके तऽ मालूम होती हमर घरवाली हमरा छोड़ि के चलि गेलै। आ एगो बात ई कहला चलिए कि अहाँके साइर हबऽ ने तऽ साइरके नंबर दू ना। ई दोस्त अहूँ ने बीच बीच में केला गजदारी जेहन बात बजित रहै छी। अहाँके पातिए चाही ने तऽ हम पाती देब अहाँके, लेकिन एक चोटी अहाँ अपन साइरके नंबर दऽ दू, हम बात करबै अहाँके साइर जोरे। दोस्त ने अहाँ ने एगो चीजके जिद धैनी रहै छी, अहाँ बात बुझू ने। अहाँके तऽ घरवालीके नंबर तऽ नहि मङ्गै छी, अहाँके साइरके नंबर मङ्गै छी, दू न। ई दोस्त अहूँ नहि खाली मुदे खराब करऽ वाला बात अहाँ बजैत रहै छी दोस्त। तऽ दोस्त अहाँ अपन साइरके नंबर नहि एमो पर भेज दे। रुकू तऽ दोस्त, के फोन राखू तऽ। मामी मामी ए कनी रुकू तऽ। की भेल रस्ते पर टोकित रहै छी? गे थुथुर, फेन हमरा गाँव में आके कथी करै छै? हमरा गाँव में कैला अइले तू? जब तोरा रही के मन नहीं रहो हमरा जोरे तऽ बियाह कैला कैले हमरा जोरे कहता? मौसी के ई छोरा के हो, कैला ना बोझे हो? ए आब तू हमरा चिन्हू से इनकार कर देले ने गे, गिरगिट जेना कैला रंग बदली छै, घर वाला के नहीं भूल। है पठिया, दिमाग उमाग खराब भ गेल है से नहीं कुने गेल छी? गे मामी, अहाँ तऽ चुप्पे रहू, ई केहन आदमी नहीं ने से हम बुझी छी, अहाँ नहीं बुझी छी। ई तऽ एक नंबर के बेशरम है, ई हमरा जोरे बियाह कैलक, हमरा छोड़ के भागि गेल। एतबे नहीं मामी, एका पेट में बच्चा रहे, आ एका से पूछियो तऽ उ बच्चा के कतऽ धकेले? बच्चा बच्चा बड़े चिन्ह बढ़िया जगह से चिन्ह लू हम के छियै गई का। हाय पटिया, मुंह संभार के बोलल करू कि ई हमर बहिंदी है, हमर बहिंदी अभी कुमारे है आ जे में से बाजो अगर बियाह भेले से। पहिले अहाँ हमर बढ़िया से फेस देख लू तब बाजो। ये मामी अहाँ तो सही बात बजली, हमरा घरवाली के मुंह में तो एको गो तिलवा नहीं रहे, लेकिन एकरा मुंह में तो पूरे मुँहे तिलवा है। उहे तो हमहू कहै छी, जे भी बात बजै छी ना पहिले सोच समझ लिए चाही आदमी के। हाँ। एक रंग के बहुते आदमी रहै छै दुनिया में। ओते मामी तो हमरा बहुते गलती भ गेलै, हम जाइ। जाओ आइ छोड़ देलियै, दोसर दिन हम देखा देब हमरा बहिन पर उंगली उठा दे। चल के चल। कन्या, हे कन्या, नहीं सुनै छ? हाँ माई एली, कथी कहै छी? कथी कान में तेल लगा सुतल छ? नहि घर में। अतऽ बैस, तोरा से हमरा जरूरी बात करे के है। कथी? देख कन्या, हम तोरा साफ साफ कहै ले ई चाहै छियै कि हमरा घर में पैसा कौड़ी लए कऽ बहुते टेंशन छै, हाथ में एक रुपया ढौआ नहीं है आ जते दिन हम तोरा खियलियै पियलियै रखलियै आब हमरा बस के बात नहीं छै। आ तू अपन रास्ता तू अपने सोच। आइए माई, हमरा से एहन कोन गलती भऽ गेलै से अहाँ एते मुँह झाड़ि झाड़ि कऽ हमरा बात नहि कहै छी? कोनो गलती भेलै तऽ हमरा कहू। देख कथी गलती करै छ नहीं करै छ ना पूरा टोलुआ के जानकारी भऽ गेल है। आब हम ओते सफाई दिए ले नहीं चाहै छियै, तू अपना बारे में तू खुद सोच। आब हमरो के बस के बात नहीं है तोरा बारे में हम सब सोचबो। एहन समय में अहाँ कहै छी हमरा जाय, हम कतऽ जेबै अखनी से कहू तऽ? कोई है ये दुनिया में हमरा के है हमर सहारा कहू तऽ? तऽ जब से हमरा कथी कहै छ? तोरा घर दुआर नहीं छ? जा अपना घर दुआर में लड़ के झगड़ के रही। ए माई, अहाँ जे कहै छी अपना घरे जाय लागी हमरा तऽ हम चलि जायब, लेकिन एकटा बात माई, अहाँ सब कोनो रास्ता लगा दियौ हमरा तब हम चलि जायब अपने ओहि घरमे। हाँ ई रास्ता ठीक रहतै, एकरा कोनो को बात विचार कऽ के एकरा अपना घर हम पठा दै छी। अच्छा ठीक है, घर जा, हम सलाह विचार करके तोरा हम कहै छियै, जा। हम ई कहियो न जानै छलियै जे साँप के हम दूध पिएबै ओ साँप हमरे डसतै। ई कहुना के काल हमरा घर से चलि जा, बस और कुछ नहीं चाहिए हमरा। आई गे मौसी, हमरा एगो बात समझ में नहीं एलो, तोहर घर तो वही गाँव में छलो ने, तो एहि गाँव में केना रहला चलि एलियै? गे बौआ, तो अभी बच्चा छै एहि सबमे, बुझलियै कि ना? हमरा फ्री के संपत्ति मिललै तऽ हम कैला ना चलि आउ। फ्री में? आई गे मौसी, एहन कोन दानी आदमी छलो से तोरा फ्री में दऽ देलकौ? गे गुड़िया, हमर ननद जे छलै ओकरा कनि मनि ढौआ दऽ देलियै आ 10-15 लाख के संपत्ति हम अपना बस में कऽ लेलियै। आई गे मौसी, एहन दुख तकलीफ में तोरा ननद के मदद करे के चाही, तऽ तू 15-16 लाख के संपत्ति अपना नाम कर लेलही। चुप, तू नहीं बुझी छे तऽ नहीं बा। हमरा लागी सबसे बड़का संपत्ति है, संपत्ति रहती तऽ केहन केहन बाबू दादा सब अपना हाथे में, बुझले कि ना? रिश्ता नाता हम नहीं बुझी छी ओते। आई गे मौसी, ई घरारी तोरा नाम पर रजिस्ट्री तऽ नहीं भेलो आ कहूँ कोई चलि तू घर पर तब कथी करबी? चलि अतै? किया चलि अतै? केकर हिम्मत भऽ गेलै हमरा आगारी में चलि अतै और संपत्ति पर राज करे के लागी? ई संपत्ति आब से हमर है, एहि संपत्ति पर हम अपना आप के सुखी करे के लागी कुछो कर सकै छियै आ केकरो बास न होय देबै। नहीं नहीं मौसी, सेहा कहलियै। हे तू ना ज्यादा एहि बात सब में दिमाग नहीं लगा, बुझले कि ना? चल खाए लागी आ जे कहै छु ओतने कर, चल। दिमाग ज्यादा दौड़ित रहै छु तोहर। राधिका कतऽ गेल छलियै? पढ़ऽ गेल छलियै ट्यूशन। ए ट्यूशन पढ़ऽ गेल छलियै? हाँ। आइ गे राधिका, तो पढ़ऽ में कते ध्यान रहे ने, तू घरों के काम कर लै छी आ ट्यूशनो जाके पढ़ि लै छी। ओ भैया, पढ़ऽ वाला विद्यार्थी ने गाँवो में पढ़ि लै है, शहरो में पढ़ि लै। हमरा पढ़ऽ में बहुते इंटरेस्ट है, ताहि दुआरे हम सब दिन पढ़ू ला जाइ छी, घरों के काम कर लै छी। अपना टोला में ने सब कोई के विश्वास है राधिका पढ़ के बढ़िया आदमी बनते, ई विश्वास ने सब दिन बना के रखिए। होते भैया। भैया एगो बात कहिया? हाँ बौआ कह न, कोन बात हुआ, कथी कह चाहे छे? तोरा घर में भैया क्या दिन देखे छियै बहुते आदमी सब झगड़ा लगाबी छो, कनी एहि बात पर ध्यान दह। ओते बहिन तू टेंशन नहीं ले, एक नहीं एक दिन हम पता लगा लेबे कि हमरा घर में के झगड़ा करी है। तू जो अभी। भाईजी, भाईजी, भाईजी नहीं सुनै छथिन, कनिका बाहर आबैत ना। के छियै? हमर छियै। कनिया, हाँ की बात? एकरा से बहुते जरूरी बात करे के है हमरा। कोन एहन जरूरी पड़ि गेलै? भाईजी, एकरा ला हम बहुते आस लऽ के आयल छियै। चंदा भाभी एकर बात तऽ नहीं ने काटतै। ए चंदा जी। हाँ। नहीं नहीं, बात केना काटते हमर? अरे उ तो भगवान के बात काटि सकै छै, लेकिन हमर बात नहीं काटि सकैया। बोला न की काम छै से? कहलियनि भाईजी, चंदा भाभी से बात विचार क के कहथिन न कनिया को घर में रह दिए के लेल। ए से बात? हाँ। बाप रे, एकरा जखनी हम घर में रखा देबै तऽ ई तऽ जाके अपन संपत्ति खोजतै, आ ई जे संपत्ति लऽ लेतै आ ओकरा घर से जे कहूँ भगा देतै तब हमरा केना हेतै? देखऽ कनिया, ई हमरा बुद्धि नहीं हेतऽ, ई बात पूरा असंभव छ, आ कोनो भी शर्त में उ एकरा नहीं रह देतऽ। केहन बात बजै छथिन ई कि एकर हिस्सा नहीं है ओहि घर में, एकर अधिकार नहीं ओहि घर में रहे के लेल? छलै, आब नहीं छै। आ तोरा बुद्धि हेतऽ जे जा दिया दिह, हमरा ओहि सबमे नहीं पार। भाईजी, हम लड़ाई झगड़ा एकरा से नहीं करै छियै, सलाहे मुँह से कहै छियै। केहनो तऽ ओकरा ओहि घरमे रखा देथिन, बसा देथिन, इहो तऽ इहे सर समाज के छथिन नहि? कनिया, तू जे एते बाजि रहल छ ने, बजला से नहीं हेतै, तऽ जा ओकर पाइ तीर दिह आ ओ घर से निकलि जेतै, आ नहि तऽ तू ही देबह तऽ दह। बाबू, हम तभी से हिनका सबके सबटा बात सुनै छियै। हमरा अपना तऽ खायके कोनो औकाते नहि अइ, हम दोसरके सहारे जियै छी। हम ओकरा ओते पैसा कतऽसँ देबै, कहथुन तऽ? बस जब बुझै छ जे हम तीर नहि सकबै, नहि अछि क्षमता, तऽ ओहि घरमे रहिके सपना छोड़ि दह, जा अपन जतऽ मन हेतै ततऽ रहिया। आब कथी करियै? जे कामके लेल एलियै ओ काम तऽ भेलै नहि, फेर ई हमरा घरमे बोझ बनि कऽ बैसतै। ऐ कनिया, कथी सोचै छ? नहि हेतै, जा ने, जा जा, तू सब जा। चल ने, कैले ठरुआयल छ? आब जे सोचबन से तू सोच, चल। सोचनाइ बेकार छै, पहले सोच। एकरा कहानी हम रखवा के अपन हम प्रेमी के बाहर कर दिए। बड़ बुझाइ छै रे, जे छै से हमर वएह छै चश्मा वाली।